जनकपुरक आस्था अस्पताल मापदंड विपरीत। सीलबंदी करबाक सरकारक तैयारी। बीमार से अधिक पैसा असूल रहल खुलासा। बृहस्पति दिन सीलबंदी कयल जाय। मापदंड विपरीत संचालित जनकपुर धाम स्थित आस्था अस्पताल में सीलबंदी होबय लागल छै। बुध दिन धनुषा जिला प्रशासन कार्यालय के छानबीन टोली अस्पताल मापदंड विपरीत संचालन में रहल ठहर करैत बृहस्पति दिन सीलबंदी करबाक तैयारी कयने छै। अस्पताल बीमार के लेल उपयुक्त नहि रहल तथा कागज पत्र नहि भऽ कऽ मापदंड विपरीत संचालन भेल पाओल गेल छै। जनकपुर धाम वडा नंबर 13 के ललिता साहक सामान्य प्रसूति भेलो पर ई अस्पताल अभिभावक समक्ष विभिन्न बहाना बना कऽ 5 लाख के बिल पेश कयने छल। अत्यधिक पैसा मांगि कऽ ठकबाक प्रयास केला बाद परिवारजन तथा स्थानीयवासी वास्तविक खर्चक हिसाब मांगला पर अस्पताल 30 हजारे में हिसाब मिलाबऽ तैयार भेल छल। 30 हजारक ठाम में 5 लाख मांगने कहैत अखाड़ 8 गते आक्रोशित स्थानीय युवा अभियंता सब अस्पतालक संचालक में से एक मुकेश यादव के हाथ पात समेत कयने छल। कोनो पेशेंट के साथ एना नहीं करी। ठीक है, अन्याय भऽ रहल ई सब। अस्पताल ठकैत आयल खुलासा भेला बाद बुध दिन जिला प्रशासन कार्यालय के टोली अस्पताल पहुंच कऽ छानबीन कयने छल। हमहूँ करब, लिखा पढ़ी करबै, एहिमे की हइ मापदंड, केना की हइ, कहाँ तक हो चाही, ओहिमे घरमे ओहि हॉस्पिटलमे घर हो चाही न हो चाही, आवास हो चाही हो चाही न चाही, की छै मापदंडके विपरीतमे की केना भऽ छै ओहि विषयमे हइ। बिलके समय, बिलके समयमे एखन 3 किसिमके बिल रहलै, 3 किसिमके फरक फरक बिल रहलैए आओर फरक फरक बिल आयल 3टाके। आ ओहिमे भैट बिल न हइ, एकटा एस्टिमेट बिल किसिमके हइ, एकटा जे ठाढ़ो हइ जे अपने आपमे ओ बिलके कोनो मान्यता नहि रहै छै जे 5 5के जे बिल हइ। जिला प्रशासन कार्यालय धनुषा के प्रशासकीय अधिकृत दिनेश शाह अस्पताल में बीमार इलाज करबाक वातावरण नहि रहल आ भैट बिल सेहो नहि रहल तथा एस्टीमेट बिल सहितक आवश्यक कागज पत्र जुटाबऽ नहि सकला के कारण अस्पताल के सीलबंदी कयल गेल जानकारी देलनि अछि। ओ अस्पताल पीडी संग विभिन्न बहाना बना कऽ पैसा ठकबाक काज करैत आयल सेहो दावी केलनि अछि। एहिमे दूटा बात छै, आवास सेहो छै डॉक्टर साहबके, डॉक्टर नीलम चौधरीके आवास, आवास सेहो छै, आवास सेहो छै। तत्काल ओहि ओहि माहमे निकले पड़तै हुनका, ताहि लेल आवाससँ जुड़ल भेलाके कारण अखन सील नहि। इनका इनका मौखिक रूपमे, इनका मौखिक रूपमे आइसँ पेशेंट नहि चर्चा करता, चर्चा आइसँ नहि करता, मौखिक रूपमे ई देल जेतै। तहिना जनकपुर धाम उप महानगरपालिका के स्वास्थ्य शाखा प्रमुख मुंद्रिका ठाकुर अस्पताल में बीमार बैसयवला बेड व्यवस्थित नहि भेलासँ बीमारक इलाज करबाक वातावरण नहि रहल अपना सब पौने बतौलनि। ओ अस्पताल में डॉक्टर सबके समेत कमी रहल सेहो बतौलनि अछि। है, लेकिन बेड सबके जर्जर अवस्था है। ओहि जगह जे है बेड में सब टूटल टाटल बेड सब है। जितने बेड रहते 15 गो बेड के स्वीकृति ले ले छियै, 5 गो बेड रहते कहीं बढ़िया से जे बेड राखल रहते, ओकर सफा कऽ के बना के राखल रहते, ओकर बाद दोसर छलियै। टॉयलेट सब है, प्राइवेट हॉस्पिटल है, ओकर टॉयलेट सबके कहीं बढ़िया सफा कऽ के रखा चाही, टॉयलेट सबके अवस्था बहुत खराब है। तो उ सब जे है सर सफाई के बहुत कमी है। आस्था अस्पताल के संचालिका डॉक्टर नीलम चौधरी वही दिन दवाई खा कऽ सुतला से घटना के विषय में जानकारी होबऽ नहीं सकल दावी कऽ रहल छथि। ओ अपना संग अस्पतालक कागजात सब रहल दावी करैत सर सफाई के लऽ कऽ मात्र सिलबंदी नहि कयल जेबाक तर्क कऽ रहल छथि। अखन की किन कहलखिन मापदंड में खाली सफाई नहीं है, तो फिर सील सफाई नहीं होते ते लागी अपने किन सील मारे के तो नहीं अधिकार, सफाई मात्र नहीं है तो ते लागी तो अपने सील नहीं मार सकै छी। अहाँके बिलो गड़बड़ा गेलै ने। केना बिल गड़बड़ा गेलै? बिल भैट गड़बड़ा सुनल गेलै। जा पहिले, भैट बिल जब पैसा पेड होइ छी तब होइ छै, हल्ला के भर में किन अपने के बिल नहीं दे सकै छी। हाँ, डॉक्टर साहब बिल देबे के मतलब आप रकम जे चुकता नहीं भऽ गेल अहाँके। कहाँ के चुकता भेलै? ओ तऽ देवला पास कहिए देली ने। छानबीन के क्रम में अस्पताल पहुंचल जनकपुर धाम उप महानगरपालिका वड़ा नंबर 7 आ 13 के वड़ा अध्यक्ष सहित स्थानीय युवा सब अस्पताल सीलबंदी के लेल आंदोलन करऽ समेत तैयार रहल चेतावनी देने छल। तऽ कम से कम इमरजेंसी में तऽ साला मारऽ पड़त ने अहाँके। हस्पिटल खोल्नलाई जुन मापदण्ड तय गरेको छ त्यो बमोजिम तपाईँले अनुगमन गर्दाखेरि फेला पार्नुभयो, पाउनुभयो, यी सब कुरा चाहिँ हामी अहिले चाहिँ बुझ्न चाहन्छौँ। हम सब कहली भैट पैन में कोनो में अपने बिल दिए ओहि के ओहि के ओहि के ओहि के भरपाई हम सब करबे, उ पैसा देल गरीब पर जितने भी गरीब रहे चंदा उठा के सब आदमी देल रहे पैसा दिया, लेकिन अपने सब बिल केना नहीं देलिए ओरिजिनल बिल। ई त जनकपुर धामक निजी अस्पताल आ क्लिनिक सब में भऽ रहल ब्रह्म लूटक उदाहरण घटना मात्र छै। एहन किसिमक आओर अस्पताल आ क्लिनिक सब ऊपर अंकुश लगायब आवश्यक अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में विकास कापड़ के संग संतोष शर्मा के रिपोर्ट।